प्रणाम। हमर नाम अछि सौरभ मिश्रा। हमर गाम छै बलुआ बाजार। हमर पिताजी के नाम डॉक्टर उदय चंद्र मिश्रा। हम ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी से एम ए आ पीएचडी केने छियै इतिहास में। अखन शेफील्ड यूनिवर्सिटी में इतिहास पढ़ा रहल छियै। आइ जे सब्जेक्ट छै से दरभंगा राज। ई सब्जेक्ट से हमर एकटा माइनर पर्सनल कनेक्शन छै। हमर दादाजी जे रहथिन से पर्सनल फिजिशियन रहथिन महाराजा कामेश्वर सिंह जी के 5 साल। Aside from this minor personal connection, Darbhanga राज जे छै हर मैथिल लए बहुत इम्पोर्टेंट छै, कियाकि एकर छाप पूरा रीजन पर छै। तऽ हमसब शुरुआत करै छी अपन चर्चा के। जे पहिल रूलर रहथिन, ओ रहथिन महेश ठाकुर जी, जिनका की जमींदारी के ग्रांट देल गेलनि बाय अकबर 16वीं सदी में। किछु जनरेशन बाद एकटा इंटरेस्टिंग चीज ई भेलै कि ओ सब अपन सर नेम जे छै चेंज कऽ लेलखिन। ठाकुर हटा देलखिन, सिंह एडॉप्ट कऽ लेलखिन, कियाकि ओ सब अपन एकटा क्षत्रिय या मार्शल इमेज प्रोजेक्ट करना चाहैत रहथिन। अब टाइम के कमी छै, तऽ हमसब सीधा लास्ट थ्री रूलर्स पर जंप कए जाइ छियै। तऽ एहिमे सबसे पहिल जिक्र करै छियै लक्ष्मीश्वर सिंह जी के, जेकि 1860 ईस्वी में अपन शासन के शुरुआत केलखिन। बहुत हॉस्पिटल्स, टेम्पल्स के स्थापना में हेल्प केलखिन। बहुत परोपकारी मानल जाइ छनि हुनका। लेकिन एक चीज जे हुनकर अग्रसोची मानसिकता के एकदम नीक से देखबै छै, ओ ई कि ओ first school for girl children के निर्माण केलखिन पूरा रीजन में। हुनकर बाद हुनकर छोट भाई रामेश्वर सिंह जी महाराजा बनलखिन। रामेश्वर सिंह जी आ लक्ष्मेश्वर सिंह जी दुनू के बहुत हाईली एंग्लिसाइज्ड एजुकेशन रहे और लेकिन दुनू जे रहथिन से अपन कल्चर के प्रति बहुत बहुत जुड़ल रहथिन। रामेश्वर सिंह जी सेहो बहुत तरह के परोपकारी काज में योगदान देलखिन। तऽ बीएचयू के स्थापना में हुनकर मेजर योगदान रहनि। पीएमसीएच, पटना यूनिवर्सिटी, कैलकाटा यूनिवर्सिटी, सबके स्थापना, रनिंग में हुनकर सब बहुत पैघ रोल रहनि। फाइनली हमसब आबि जाइ छियै जे रूलर इंडिपेंडेंस तक लऽ गेलखिन दरभंगा राज के, कामेश्वर सिंह जी। By this time Darbhanga Raj was established as one of the most prosperous kingdoms in the whole country. Capital magazine ओहि समय के एकटा फाइनेंशियल मैगजीन छै, जे ओकरा ahead of other rich kingdoms like Cooch Behar राखलकै। कामेश्वरो सिंह जी जे रहथिन से बहुत तरह के इंस्टीट्यूशंस के स्थापना या रनिंग में हेल्प केलखिन, दरभंगा मेडिकल कॉलेज हॉस्पिटल, संस्कृत विश्वविद्यालय। तऽ ई सब बहुत तरह के पॉजिटिव काज सब केलखिन। लेकिन हमसब एकटा बैलेंस्ड अप्रोच रखनाइ चाहै छियै। ओहि लए किछु त्रुटियों पर ध्यान देनाइ जरूरी छै। तऽ एकटा जे कमी जेकर हमेशा जिक्र करल जाइ छै, ओ ई कि 20वीं सदी में जे किसान आंदोलन चलैत रहे, ओकरा ओ सब सपोर्ट नहि केलखिन। तऽ इएह सब होपफुली रोचक जानकारी के साथ हम अपन बातचीत के बंद करै छियै। Thank you, प्रणाम।